हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। सुन न बेटा, बिहान खुना तिला संक्रांति हो तो जाके पोखरी में जई डूबी मारबे ना तय गो लाई मिलतो, तो बिहान भोरे जाके निहा लिहा, नहा लिहा, जई डूबी मारबा जई गो लाई मिलतो, बुझलो? आ कथी बातचीत होइ छै ये? आँय? तिला संक्रांति से नहीं मालूम हो? तिला संक्रांति तऽ है, तिला संक्रांति के सामान नहीं लबै, लाई नहीं बनतै। सामान गिदैया। गिदैया अहाँ के बाप भाई लेके अइबे करिए तऽ हम कहाँ से सामान ले अबै? हे भगवान, तऽ कनिका कनिका ले आउ ने, कनिका अपनो बना लेब। वही में से दऽ देबै, कथी करबै? पैसो कौड़ी अभी नहीं है हाथ पे। अहाँके कहिया पैसा कौड़ी रहैया, सब दिन एके गो नाटक। नहीं पिताउ न, खाना खा के आनि दै छी, अहाँ कैला टेंशन लै छी? ठीक है, चलू, खाना बनि गेल है। चल चलू। बेटा। चलू। चल, जाइ छी सामानो लाबे के, कहि देलखिन किनके लऽ लेबै, ज्यादा के तऽ कामे नहि, ससुरारि से अयबे करै छै, किनका लऽ लेबै, कथी करबै? रहै छी, एते बेर भऽ गेल, ये कतऽ छी? उठू ना, अभी तक ले सुतले है, आ नहीं नहीं है। भोरे भोरे सुते दो ना गंगा। कथो के चिंता फिकर ना है, आई लिए ये ना सुनी छियै। कथी भऽ गेल भोरे भोरे? कथो के चिंता फिकिर हवा कि ना हवा? कथी है, कथी के चिंता? तकारी उकारी सब कुछ आइ ने देने छी, चिंता कथी के रहते? काल्हि पबनी है, तिल मीठा मुरही सब सामान सब ना होतै? पबनी है काल्हि? हाँ। कैला अहाँ टेंशन लै छी? अहाँके भैया अयबे करै छी लऽ के, आ हम कते खाइ छियै, अहूँ कते खाइ छियै, एते लऽ के अयबे करै छी, ओहिमे से भइए जेतै। केहन आदमी छी, पूजा करे ला अपना गोसाई के नहीं चढ़ाबै? ओहि लागी नहि टेंशन लू अहाँ, बुझलियै? अहाँके भैया अयबे करै छी तऽ ओहिमे से खा लेब। खाई पेटवे के लोटवे, आ पबनी त्योहार नहीं होतै? तऽ छोड़ू, एना करू, अमृत चलै छी अहीँके वहाँ, बुझलियै? आ उहेँ पूजा करब आ कुछ खा लेब आ चलि आयब तऽ नहि होतै? कोढ़ीबा दिमाग से ठिया गेल हवे, एते कंजूस कहूँ आदमी छ रहली या। कंजूस वाला कोन बात है? अहाँके मम्मी कते दिन मिलला भऽ गेल, अहाँके भाभी, हमर साइर ओहो कहै छलै बिना जो कहियो न अबै छी। हिनका बात बुझू, चलू अमखी आ उहे मनबै छी पबनी। बेसी नाटक नहीं करू, जाके चुपचाप सामान लेके आओ, बुझलिए? ओना नहीं करू ना, बात बुझू अमरी, चलू उहे, बुझलिए? कथी सोचती भैया भाभी सब जे पबनी के दिन में उ तो दैये जाइ छै ने, कनिका कनिका लऽ आयब तऽ अपना घरो पूजा भऽ जेतै। तऽ दैये जाइ छै तऽ बाते खत्म, तऽ कैला अपना पूजा करब? वही से पूजा कऽ लेब ना। हे भगवान, तो कौन केहन कंजूस आदमी, पहली बार जिंदगी में देखली हन कंजूस आदमी। अमरी पूजा करे के है ना अहाँके? हाँ। चलू अमरी, उहे पूजा करू छी। हम नहीं जेबे। आ देखू, बात बुझू, प्लीज चलू। बेसी नौटंकी नहीं करू। बात बुझू, चलू चलू, हम चला मारि दै छी, चलू। कुमारी। चलू, अहाँ नहि टेंशन लू। हे भगवान, केहन कंजूस से बियाह भऽ गेलै हमर। आई पबनी सब दिन में, पबनी के दिन में अपन घर छोड़ के जल्दी चल। बाहर। लोग कथी कथी, चलू। हम नहीं जेबे, जाओ। ए चलू ना, बात बुझू ना। केहन पागल आदमी छी, हे भगवान। ओना नहि करू, साइड से मिलला बहुते दिन भऽ गेलै हे, अहाँके मम्मियो कहै छलै नेमहान नहि अबै छै, आ इहे मौका है, एहि मौका पर चौका मारे के है। चलू, बात बुझू, एहि बेर चलू, एहि बेर हमर बात मानि लू, तब अहाँ जे कहब से होतै। चलू चलू चलू। गई माय, ये कथी कथी भैया भाभी सब कथी सोचते, हमरा तऽ कथो न फुराइयो। है, कथी सोचतै? ओना केला करै छी अहाँ? ओजे खसा रह तू हुई। है, नहि पिताउ ना, है कैला पिता गेलै अहाँ? है, जाड़ के मौसम में देखबे करै छियै, अहाँके भैया जे अतै ओहिसँ बढ़िआँ अपन ई दुनू छोट छियै, उहेँ चलि जेबै, कुछ खाइयो लेब आ कुछ मोटरियो बान्हि के लेने चलि आयब। सोहाय न हमरा। की भऽ गेलै? बात बुझू ने, कथी भऽ गेल अहाँके? कैला ओना करै छी अहाँ? आँय, मानि के चलू अहाँके भैया भाभी अपने सब ला लाइ बनबै छी ने? हाँ, हाँ। तऽ एहिसँ बढ़िआँ उहेँ जाके खा लेब आ जे होतै से लेने आयब। अहाँ कैला टेंशन लै छी? अहाँ नहीं कंजूस ना दुनिया में हम ना देखले छलियै। है, कंजूस वाला कोन बात है? हम अहीं के लागी कहै छी ना, मान के चलू अभी जे बनाबै तऽ खराब भऽ जेतै, आ एहि महीना के बाद बना लेब आ तब खायब तऽ नहि ठीक होतै? मसरुआ दिमाग तऽ अहाँ ओना लगबै नहि करू। छी। बुझलियै? चलू। चुपू ने, कते बजै छी, आब घरे चलि एली, चुप चलू। रहू आब। चलू ने तऽ चलू। माय। गे बौआ। भाभी, गोर लगै छी माय। खुशी रहो, सोहागवती रहो। केना छी भाभी? खुशी रहो, सोहागवती रहो। आँय? गई दैया कि हम हर्ष हम सब ओरियाबी रहलियै जे सनेस लऽ कऽ जतै। आइ सोचलियै कि चलि जाइ छी भाभिये लगी। ए अहिया तिला संक्रांति मनाय? हाँ, देख चाहे के नेहान नहीं अभी छल, जिद कऽ के ले लिअ। अच्छा ठीक है, भने लऽ कऽ अयलियै अयलियै तऽ, लेकिन एगो बात में माँ कहू ना। जाले पोखरि में नहीं नहाय ताले लाई चूड़ा खाय ला नहीं मिलो। नहाय लागी नहीं कोनो बात, दुनू गोरा संगे जायब। हाँ। आ पोखर में डूबी मारब आ संगे नहा के आयब। दूर में सरुआ, हमरा लऽ जाय के कोन जरूरी है जब सायर घर में छिटते है? सायर के लऽ के जाओ, डुम्मी माराओ आ दुनू गोरा पोखर में से तिल के लाई उठा के लऽ के आओ। बुझल है कि नहीं? जै डुम्मी मारी है तै एगो तिल के लाई भेटी पोखरी में। से तऽ सुनने छली, जे डूबी मारे छी तै गो लाई मिलै छै। सच में मिली है, सुनने नहीं छी, सत्य बात है। एहे, तऽ चलू ना, अहीं जोरे डूबी मारबै। सायर के लऽ के जाओ ना। तऽ हमर बहिन के ला जाता, यहाँ जायब। ये दैया चला कते हबे, अहाँ जब घर वाली छी तऽ हम अपना घर वाला जोरे जाब, एकरा जोरे जायब हम? सरोजनी के ला छियै यहाँ? ते, तू सब हंसिए मजाक करबो हो कि कनि लाइयो में हाथ हमरा बटेबो? जी, अहाँ कखनी अयलियै? अखनी अयलियै। हमारा कुछो नहीं लेके एलियै। लै लिअ, पहिले बैठे उठे के तऽ इंतजाम करू। फिर चलू, बैठू ना। लऽ जइयौ। चलू। बैठू बच्चा। बौआ। हाँ। आब अयलियै तऽ कनि हाथ बटा दू। होते भाभी, बता दै छी, बैठू। कथी कथी के लाई बनेलियै? अभी शुरुआते कैलियै। अभी तिले के बनाबे गाड़ी? हाँ माय, कभी होतै। जरना के साथे हमही ढुकि जाइ छियै ओहिमे। जरना दऽ रहल छै, भऽ रहल छै, तब ने देमे एकरा सबके दैये ने हड़बड़ी ढुकल छै। माय, अहाँ ओहिमे अटब से ढुकबै। आ भगले कि नहि तू सब एतऽसँ? अहाँ ओहने ठीक छी माय, अहाँ जब पिघलब ने तऽ एको रत्ती नीक नहि लागब, अखन बड़ सुन्दर छी अहाँ। भाभी, केहन बात बजै छी अहूँ? माय के केना ओना झुसका दै छियै? नहि, अहाँके माय कनि सुटेबल बात बोललक ताहि दुआरे कहि देलियै। हाँ, चुप। माय, भेल? भेल माय? धर धर, ओना के नहि धर, एना एना कनि कनि के धर। गाय दही पकड़ू तऽ लू। आब धरियै। भाभी, अहाँ अपना नैहरा में ना सीखले छी सब? नहि गे बौआ, हमरा ई सब नहि बनाबऽ अबैए। बाप रे! आब की करू माय? ले पानि लानो, सुप्पा लानो, कपड़ा की भेलो? वाह, कपड़ा लप गाय दैया, कथी करियै गे? मरा मरला। माय, एकरा की करू? बोलू बोलू, जल्दी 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 जल्दी, पानि छीटू। खाय बेर में पाँचटा खइहे। बोलू ना, बोलू ना। पानि छिट के ना कर ना। एना ना? हाँ। धोइए दै छियै से निमन नहि भेलै। हमरे करम में बथायल छलै यो। जा, नहि धोइके चाही। नहि मरला। जा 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 जा, लू लू लू। आब एकरा की करबै? बनै हाली हाली बनै आइ। पिता जाइत भाभी के ला। तोरा हम लोन दऽ को आइ, रुक, तू बड बजै छै। भाभी के ओते बड़का बड़का केना बनाबै छै? छोटे छोटे बनाउ ना। केना गए? दैया, कथी देख के बियाह कैली गे मताई? हमर मतार मतार, तोरा आधा छीटू आधा बनबी हो, आ हमरा नहि बनबो अभी खाना। हम बना लेलियो पटाक से। ओहिमे धरबै तऽ लू ना, धरू ना, लू ना, लू ना, लू ना, धरू। एते टाका कथी लए बनेले? छोटे छोटे बनबै छै लोग धिया पुता वाला घर में। बना दियौ, लू लू लू, जल्दी लू, जल्दी। ये भाभी, ना होई है। लू। ख्याल हेतौ। हमहूँ धीरे धीरे सीख लेबै। सीख लेबै कि सब चीज सीख लेबै। ए, बनि गेल। भैया। ए, अच्छा, ना ना, ए हाथे गोर नहि लाग, बैस आइ के। हाँ ए भैया। हम तऽ पूरा सनेस लऽ कऽ तोरा यहाँ जा रहलियौ है। नहीं, सोचली हम कि आइए चल जाइ छी, भैया ले चल जाइ छी, भैया अकेला आते। ए, तऽ दिक्कत भऽ गेल, तो कहिते तऽ गाड़ी पठा देतियौ। ना भैया, चल एलिए परेशान के। ए, ई रमोल वाली बनेलकौ ए? हाँ, देखो ना, सीख लेलको। हाँ, देखै छियौ, एगो ईटा हो, एकटा पाथर हो, एकटा गोलका धोती हो। गे नहि पर हो। नहीं दही ने गे, सबटा पघिल के खसि पड़तौ, कथी लए ऊपर पकड़ा अच्छा, गेलौ। दै देखली? छियै, एहिमे दै छियै। पकड़ा गेलौ आइए। कथी? बड़ निमन बनेलियै। ए, तऽ नहि बनेलियै तऽ बनाउ ने, तऽ कहाँ बना दै छियै? हाँ गई, हर वएह से खर खाए बकरी खाए अचार, बनेलक मैं हमर, बनेलक बहिन आ नाम तोहर। हाँ, सब चीज बहिने ओरिया के देलक की। ओ हम नहि बुझै तोरा कतेक लूरि छौ। आ भऽ गेलै केला ओते हल्ला करै छै भैया सीखे तऽ रहल छै सीखै करिए छै रहल बड़ी छै शानके। करबे करै छै ने ओहो अखन धिये पुता छै जाबे साउस माय रहै छै ताबे कऽ देबै अच्छा कोनो बात नहीं लागे बौआ आगे ई लाग मेहमान भैया, एलखिन लाग। ने अलो हो गेलो हो ओनिये कहाँ गेल मेहमान फूल कुमारी जोड़े भैया अच्छा खुश रहो खुश रहो की कहू मानबे नहि करै छलै कहै छी भैया घरे चल चल भैया लऽ घरे जाउ चल। मेहमान के ओनिये बतिया जाउ अच्छा हम कहली भैया अयबे करतै तऽ कहै छी भैया घरे हम अच्छा चलो अपना सब बात करो आब हम दिक्कत में कमी नहीं ने भेल नहि नहि कोनो कमी नहि आब दिक्कत में कोनो कमी हुए तऽ कहब कोनो कमी नहि माय हँ आइ में मुरही धरै छी हँ धर ना फूल कुमारी आउ जल्दी आउ जल्दी आउ जल्दी आउ हम सब सात अंगना जाइ छलियै लाया चुड़लाइ बनबै लए आ एकरा सब एके अंगना में थाकि गेलै ई सब माय जल्दी जल्दी करू ना भेल पकड़ू रुक ई पानि ला तके पानि ला हाथ पर हमरा तऽ नीचाँमे बैसल नहि होइए ताहि दुआरे नहि तऽ हम एकरा पुछबै बनेबो कि नहि से हल्लुक रहिती तऽ ठीक रहिती माय कनि आ भारी भारियोमे कऽ रहल छियौ ने हाँ, ये तऽ हम अहाँके मानै छी देहो है भारी हाँ। आ उमेरो भऽ गेल हमरा से कई गुना अहाँके देह में फुर्ती है फुर्ती नहि राखबै तऽ हेतै उ देखू ने माय हम धैलियै से अहाँ नहि रहिती तऽ हम की करती गे दैया तब कहै छै घरमे एगो साउसके कते जरूरत रहै छै से बात हमरा से बढ़ि के कोइ नहि बुझि सकैए नहि तऽ माय अहाँके जिंदगी नहि रहत ई पबनी तिहार हमरा भारी भऽ जेतै नहि हेतै भारी सब सीख लेबै सब अपना पर पड़ै छै तऽ सब सीख लै छै हम तऽ कहै छी हमरा मायके 100 साल उमेर होय नहि हे कनिया एहन शराप नहि हमरा शराप राम छै राम नहि। करते करते चलि जाय ठीके समय में तऽ तोरा माथ पर नहि बजरियो कहियो केहन बात अहाँ करै छी माय अहाँ छी तऽ जर लागल हमर सब चीज कऽ दै छी अहाँ केहन अहाँ बात करै छी माता पिता कोनो सिरके बोझ भेलैया सब नहि बुझै छै हे कनिया कथी कहब आइ काल्हि माय बाप के बुझै छै बाहर संसार में लोक सब लू लू माय लू देखू एके देखू जे नहि बुझी से और ती अथी छल ने इहोमे बोरोमे घुसिए नहि जा नहि होइ छै हल्ला लाबऽ तऽ फुलकुमारी बनबऽ अबैया कि नहि अबैया भाभी के सीखू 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 कोन चीज कहूँ बिना साउस के घर में बियाह होय तऽ केना करब आँय अहाँ छी ना अहाँ सिखा दू ना हमरा नहि अबैया ना जाइए ससुराल कऽ देतौ धरू माय लू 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 के मम्मी धर दू। सबके सब लुरि सिखनाइ बड्ड जरूरी बेटी पुतोह सबके सिखबाक चाही सब लुरि माय देखियौ ने हाँ भेल होला हे कनिया हाँ माय आब तऽ बनि गेल सब चीज हाँ भऽ गेल हाँ। बौआ के बजाब आ सब चीज बोरा में बान्हि कऽ छौड़ी लग पठा दहो होती माय हम सब सामान छी धैनी आ जाइ छी ओहिमे बोरा में भरि कऽ हाँ। आ दै छी अहाँ बेटा के जाओ जाउ हाँ जाओ जाओ जल्दी जा गेला तऽ ओ कनि कूट कनि आगि पजारू आइयो दूर दूर आइ छै हमरे जकाँ भऽ गेल उम्हरका काम सबटा हाँ माय बोल। काहे बुआ है मेहमान दूरा पर भैया साथे बैठल है दूरा पा चलो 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 पैरे आबऽ के कोन काज छलै कहितो तऽ हम गाड़ी भेजवा देने रहितौ से तऽ हेबे करे की कहू अब ओ जिद कयने छलैया आब जल्दीमे चलि एलियै फोन करबाक चाही ने कहलियै ओकरा लेकिन आब ओ की कहलकै न कहलकै बुझलियै अच्छा छोड़ू कोनो बात नहि जे भेलै से भेलै। आइए मेहमान आयल है तऽ कनिका स्वागत वा भागत करबै कि जरे बैसे नहीं रहबै नहि मेहमान के तऽ जरे बैठा के हम पीटै छी स्वागत नहि कऽ रहल छी कनि जाउ ने झट से 1 किलो मिठाई लेने आउ ने आइ मीठ खाइ के दिन है ने आ राति में तऽ तरुआ बकरुआ होइबे करतै ए मेहमान मिठाई खबै अहाँ तऽ खबै ने जाउ ने आउ बैठू गेली आश्चर्य मेहमान हाँ भाभी केना छी ससुराल में एलियै तिला संक्रांति में तऽ तिला संक्रांति के मजा आबऽ पड़लै ने से तऽ है मजा आबे पड़लै लेकिन बड़ा नीक लगै छी आइ अहाँ अहूँ हमरा बड़ सुन्दर लगै छी मेहमान अहूँ बड़ा नीक लगै छी अहूँ बहुते अच्छा लगै छै ना कहली है कहू ने ससुराल में जे कोई अबे ने तिला संक्रांति में हाँ तऽ एगो चीज करऽ पड़ैया कथी नियम है कहब तब ने जाले पोखर में नहीं नहाय है ताले उ शुद्ध नहीं होई है अशुद्ध रही है हे वही जीजाजी पोखर में पोखरि में छोड़ नहाय दू पड़ी पोखर में नहीं नहाय आइ अहाँ नहा लू ने आइ जे अहाँ नहा लेब ने मेहमान अहाँके हमेशा काम चंगा चलत नहीं जाय जाय रह कहियो तिला संक्रांति बात नहा बुझू लेब ने तऽ अच्छा रहत। हे कल पर निहाल लेब तऽ नहि, सबके पोखरि जमाय अभी तऽ नहाय है आ अहाँ जे एगो नहीं नहबै तऽ एहि गाँव के तऽ नियम तोड़ि देबी अहाँ। तऽ सबके जमाय न निहा के अबै छै, हम निहाइए के आयल छी घरे से। नहि हाँ नहाय से। ससुराल में अभी तो नहाई पड़ी है। चलो। हे जा रही बात बुझू ना। नहीं जीजा ये नहाई चलो न, ससुराल के नाम की भाई नहा लेब तो अच्छा रहत। कथी कहै छी? अब अहाँके बात केना काटि देबै? अहाँ कहै छी तऽ चलू ठीके है, नहा चलू लै ना छी। नहाई। लेकिन जायब तऽ लेकिन अहूँ दुनूके जाय पड़त। देखियौ अहाँ गाँवके पोखरी है, आब केहन है न है, तऽ अहाँ दुनूके जायब तब हम निहायब। जाबै फुलकुमारी? चलो भाभी तो चलो। ठीक छौ। चलू। चल चल। चलू। हे मेमा, ये पोखरि है। हाँ एहि में अच्छा से नहाई ना तब। बड़ा जाड़ लगतै। हाय भे गेली तन की तो नहा लेब ना। जर जुआन के कोनो जार भेलै। चलू। चल। मेहमान, भरि गाँव के लोक आइ भोरे से नहाय छियै। बड़ा ठंडा पानी है। नहा लेब। न है ठंडा, अहाँ जाके देखियौ ने, गरम फेक। ठीक है ला। एकदम ओहिमे नहा। तू सब अहाँ सब ओहिमे घूमू, हम कपड़ा चेंज कऽ लै छी। हँ। हमरा लाज करू ने। लगैया। हलू ने तऽ। बहुत। आब अहाँ सब कहि देली तऽ अहाँ सबके बात केना कटबै? चलू नहा। भेल मेहमान? रुकू ना। जल्दी करू ना जीजा। ताकू। केला उपटाइ छी? नहि, बड़ समय लगबै छी। कपड़ा चेंज करै छी, कपड़ो न लऽ के आयल छी ने। अहाँ सब कहली निहाय लए तऽ केना न निहाबै? मेहमान भेल? रुकू ने, भऽ गेलै। कते जल्दी समय जल्दी लगबै छी? बाली कपड़ो न चेंज करे देती, रुकू न। अहाँके भैया देखो तऽ मारे बजती हमरा पर। ये तो जल्दी कहै छी करे ला तऽ भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल। ये मेहमान। हाँ। तऽ गंजी पहिर कऽ नहायब तऽ की नहायब? भऽ गेलै, रहै दियौ ने आब। निकालू अहाँके बात ना। कऽ देली ने। नहि, ओ निकाल। जल्दी जल्दी निकालू। घुमि लो जाइ। आब एते निकालि लेली तऽ कथू ने, आब एगो लागी कथी करियै? जल्दी। एकरो निकालि लै छी। जल्दी जल्दी करू। पर की की करे पड़ै छै ससुराल में, की की करे पड़ै छै? तऽ ससुराल में ई लाइ सलाइ तऽ ना हेबो नहि करत। भऽ गेल। जाउ ने, केकर बात तकै छी? कतऽ जाउ? पानि में जाउ ने, धकेले देब अभी हम। केना है? कथी कहू, आउ ने अहाँ सब निहाउ ने, अकेले केना निहाउ? भोरे नहा लेलियै, अही में नहेलियै या। अही में निहेलियै। जब ये पानी में जती कि हम वहाँ फरार हो जाए। बड़ा जाड़ लगे छै, आउ ने अहूँ ना सब। ना ना। हम भोरे नहेलियै मेहमान। कथी कहू? हम वही ओहे ओहे डुबी कसू, डुबी कसू, नाक बंद कर के मेहमान, बेसी भीतरी नहीं जाओ, गहीर पोखरी है। हे वन्ना कना होतै? भऽ गेलै। नहीं, डुबी मारू, डुबकी नहीं मारबी ताले आहे हौथ रह, देखबी हाथ में कते लाई आय। लाइयो मिलतै? हाँ। लाइ मिल जाती। लाई मिल जतै? हाँ। तब निहा लो। हाँ हाँ, एक डुबी। लो। डुबी मारू। लाई मिलती ना? हाँ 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 हाँ, डुबी मारू। लाइयो मिल। डुबी मारू। कहाँ लाई मिललै? भाग गेलै। हो गेलै। ई सब हमरा ठकि लेलक। कैला आयब हम कहियो ससुराल? दुनू ठकि लेलक हमरा। एहि लागी ससुराल अभी लोग। हमर कनिया कहै छल नहि जाउ, नहि जाउ, हम मजदूरी ले लिअ। लाइ खाइ लागी देखियौ केहन दशा भऽ गेल। हो बाप, ताले गरमा लै छी तब कपड़ा लगाबै। आइ के बाद कहिया हम कहियो कहियो न ससुराल आयब। हमर कनिया कहै छल कि नहि जाउ ससुराल कहियो, तैयो हम चलि एली जबरदस्ती लऽ के। कैला आइ के बाद हम ससुराल आयब? कान टोइ छी, आइ के बाद हम कहियो ससुराल ना आयब। आ कथी लाइ खायब? जाइ छी, मौगी के लऽ के चलि जेबै। माय। हाँ। अहाँके छोटकी बेटी, अहाँके पुतोह मिल के पोखरी में निभाल का। आगे तोरा बुद्धि नहीं छल? आहे तोरा नहीं बुद्धि छल? ई ठंडा में जे नहेबे तऽ किछु मजा जस के घर पड़त। देखै छियै, हाथो ने काम करै छै, हमरा बुझाय खून चढ़ावे पड़तै। आइए अते हाँ। ठंडा में निहा के ना लेलिए अहाँ? कथी कहू, दुनू लगेला पकड़ के निभल का। तो मजाक कल के तो निहाइए लेलिए। ए भाभी, कहू तो केना निहा देलिए एते हाय, ठंडा सुनू में? ना। केहन बात बजै छी अहाँ? तिला संक्रांति में ससुराल रहतै आ पोखरी में डुम्मी नहीं मारतै तऽ तिला संक्रांति के मजा केना आतै? देखे नहीं छी मौसम केहने रौदा उगल रहती त एगो बात हो। अहाँ एहि बीच में नहीं पारू। सार सरोजनी जोरे हंसी मजाक नहीं करते त की एते कमजोर है घर वाला। सुनू ना हाँ। पैसा है अपना घरे, हमरा बजाय खून चढ़ाबी पड़त। गे दैया है सुनू ना अहाँ के बात हम काटि देली ना, ओहिके लागी माफी मांगे छी। आइ के बाद हम कान पकड़ी छी, कहियो ना ससुराल में आए, बुझली? बुझली अब हमर बात। हाँ चलो चल माई के गोर लागलो, चल चलो लाग दै छी। जाय हे मेहमान कतऽ जायब? न रह लाइ के खतै तिहार में लोक नहि जाइ छै। अहाँ के लाई हबे ना, अहीं खाओ। आइ नमान खाओ ना या माई जाइ के छी। नहि जाउ, हम रहि नहि जाउ, रहबै। रहि हम जाउ। जाइ छी, हम नहीं रहबै घर में। मेहमान अहाँ लाई बनैलियै गे जाय। तोही खो। हमर जमा के बेटी के तऽ भगा देले, प्रतिष्ठे प्राण गमा लेलकै उ सब। आइ माय पबनी तिहार में केनका हंसी मजाक नहीं होई, केहन मेहमान मा है। खो बैस कर, तोही सकरात में तोही हे पैर बनतो। हे हे कथी के हल्ला है? कथी के हल्ला है? हमर बेटी जमा के भगा देलक। के वएह छौ छक छिकनी। के कथी ले भगा देली गे? मेहमान के पोखरी में नहबा देलियै तैला भागि गेलियै। आई गे जहन तोरा कहलिए भोरे न है, अच्छा भोरे नहाय लागी त ने हमरा ठंडा लगैया। गे गे मेहमान, गे मेहमान कोनी गेलो? रास्ता बहुत है मेहमान। बुझाइए मजाक भारी पड़ गेलै भगवान। मेहमान यो यो मिठाई लू ने यो। वही यो एकरे बढ़िया मिठाई मिठाई खाए। लाल छी कतऽ जा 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 जा, सार मिठाई में होत जहरो मिला देने। जा मिठाई ले लिए की बात छै जे रुकबे न करै छै दुनू। रमोल वाली की केलकै या? जा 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 पड़ल जा जा यो मेहमान यो। हैप्पी तिला संस्कृति नहीं गलती छै। हैप्पी तिलांकरी सा नहीं, हाँ हैप्पी तिल सकरी नहीं, हैप्पी तिलांकरी सा हैप्पी सकरी तिल तिल तिला सकरीति मकरी मकरी हैप्पी मकरी सा हाँ हाँ हैप्पी तिलवा चुरलाई। हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त।